हेलो नहि एलियै ने कनि खोखी होइ छै रे एलियै केना गेलियै बैल बैलगाड़ी पे एलियै ओहिमे। हँ, आधे पर हमको तो कनियो निद्रा एलो या आधे रास्ता में खत्म भेल तऽ बैलगाड़ी पे एलियै या बैलगाड़ी पे आनलको। हँ, हेतै फेरो तो बहारो फूल बरसाए, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बोलू ने, हलिया ने, फूल पकड़ू ने। कथी लए रुसल छियै? होइ छै ओहिना बात, बुझू ने। हमर बाबू भेलै दुनू समधिमे काक, ओकर नहि तकलीफ राखू, ठीक छै? मुँह देखै हम लाबने छियै एकटा। हाथ बाहर करू तऽ, हाथ लाउ ने, हम अपनासँ पिन्हा दै छी। कनि घुमटा हटाउ ने। हमरा घरमे जेना चाँद उतरल छै, कते नीक सूरत। कथी लए मन मुँह लटकेने चलियै? कते नीक आजुका दिन, भूत भविष्य सब सोचल जाइ छै अपना सबके। बुझियौ, आइ एहन उत्सव बार बार नहि आबै छै। विवाह छै, विवाहमे दुनिया में अथी से लोग जैसे बना के नाक कान गर में टांग में जैसे बना के यहाँ के सेवाई अथी करा है बना के हाथ बना के। यहाँके गहनामे कोनो चीजके कमी देने छी? एकटा मुँह देखायके रस्ममे देलहुँ मात्र, जे परिवारके मुँह देखल जाइ छै, कनियाके मुँह देखल जाइ छै, तऽ शुरूमे किछु ने किछु उपहार चाही, ताहिके रूपमे देलहुँ। देखियौ, दुःख नहि मानू, बुझलियै? हमर बाप, यहाँके बाबूजी, दुनू ककाह कही भेलै। हम बुझै छियै ने, आइसँ हमर ओ घर नहि भेलै, ओ परिवार हमर नहि भेलै। ओकर पूरा जिम्मेवारी हमरा छै। बात तो बार लोग कहबे ने करे। बाबूके छोड़ू ने, बाबू सब दिनाके ओहिना रहि गेलै, लेकिन हम नहि ने छियै। बाप नहि ने जेतै ससुरारि, ससुरारि हम ने जेबै। यहाँ बापके हम अपना बापसँ बेसी मानबै। यहाँके हम कोनो चीजके दुख नहि हुअ देबै, कोनो समस्या नहि हुअ देबै, हर सुख दुखमे यहाँके साथ देब। अरे बौआ छी रे, अरे घर खोल न रे। की कहै छ बाबू? अरे हमर मोबाइल रहि गेलै वही ना बक्सा पर। एह बाप रे बाप। यहाँ से बुला कोनो कोनो भी चुप पैसा नाना आबै छु, तू मोने रह। अले जो न सुति रही, अखनी तक तू भिनसर भए गेल, अखनी तक कथी करै छी? हे बाबू, हमर दिल के बड़ी सच्चा छै। बड़ नीक। एको रति मन में जेना भेदभाव नहि राखै छै, कल छपट बड़ी सुधा भीतरी। कुछो कहि देबै तऽ नहि तकलीफ मान। जे बेटा पुतोह सुतै लए तऽ जेतै राखऽ। नहि नहि, ओ दोसर भाव से आबै छै, ओकरा पर नहि कोनो बात छै। सुनू, बोलू ने हमरा से, कनि मिठगर मिठगर बात बजू। यहाँके बोली सुनै लए भीतरी हमर डहै छै। याद यऽ? अरे राम खेलन छी रे। हाँ गो। अरे देखी, रेडियो रह गेलै घरे में, समाचार सुनै ला हमरा भोर के बड़ा दिक्कत होइए। जो ने, हम कखनो ना नहीं भोगो भोर का। नहीं रो, हमरा 4 बजे से भजन तजन सुनै छी, पटना लगबै छी। पटना लगबै छी। रो रो, हम रेडी दए दै छी। बुढ़वा बैग में छ? हाँ हाँ। हाँ ले, जो जो जो। टल कपारी ससुर हमर सटि गेल पूरा कपार में काहे। नहि ने सोचू, एहन भाव नहि सोचू। बाप छियै, ससुर है, बुझलियै? ताहि दुआरे ससुरके बारेमे एहन नहि सोचू। मन चचा जाइ छै, एक बेर अथी बिसर, एक बेर ओ बिसर, एक बेर कताब अथी, तब कभी घरो उठा के लाके चलि जाए, बुझे न। कथी लए ओकरा बारेमे कुछो सोचै छियै? रास्ते तऽ घरो नहि ने सोचू, बाप छी ओ। ओकरा कह पहिले कहलू, ओ पूरा बुझू कान धनुए दए छी। नहि ओते छओ पाँच बुझै छै बाबू, बड़ी भीतरीके शुद्ध हमर छै। आ हम यहाँके वचन दै छी, यहाँके घर परिवारमे, नैहरोमे कोनो दुख समस्यामे हम साथ देबे टा हमरा रहैत में कोनो दुख समस्या नहि। जब ई सुति रहबी दलान में तऽ कथी करै छी बाबू तू चचर अरे बौआ कने घर खोल रे। कथी नहि खोलबै घर घर लगल छै। अरे सुन ने, एकटा गप कहै छियौ रे। कह ना तू। अरे खोल न रे, एकटा गप कहै के छै। हे तोरी में बोलो से तू बाबू देखा के चिन्हार कर छी अते भिनसर भेल जाइ छै, हमरो के सोहाग राति छै, ओ कनी गप सप करै छियै, बहुत बात रहै छै सोहाग राति में, तू बुझै छी ने बाबू। अरे अरे खोल न रे, खोल न रे। हे तेरी में धन बोलो से जोन बाबू सुधरी आगो। अरे गोटी बिसरि गेलियै, तोरा नहि भेटतौ रे। देखै छियै बापके। हे तेरी भला में तुम गोटी अग्नि भिनसर को कोन गोटी खेबी तू। हे तेरी भला में और लगा के रख दै छै। बौआ है बौआ, अथी माल जाल कने कुट्टी लगा दिया, भैंसो के कने सवेरे उठ के दोहि लिअ कने, आ गोटी हमर कोई नान छै से ना नहीं, हम जाइ छी खेलिए ना, एकदम 3-4 से सुतल छी, जागल छी, जो जो खोखी से जो रहल। जो जो आबै छी हम, जो आँय? जो आबै छी। जेबो? जो न गो। कुट्टी लगा दिए बुआ बरद के, काल्हि हर जोतै छै, भोरे जाय पड़तै कने, बुझली ने। जो न तऽ बिहान हेतै तब आ न। फाड़े छै खेत बौआ, हे बरद नहि खेतो नहि बहतो काल्हि, कने लगा दिए कुट्टी तुट्टी के। दिमाग खराब कए के राखि दै छै बाप, साफे ने कुछो तर ऊपर हिसाब बुझै छै। बेटा पुतहु कहै छियै सोहाग राति छियै, मुँह देखै रस्म छियै, आ तै दिना बुढ़वा केना केना बाबू आब दोहरा के नहि आबिया तू। जा बारे में सुत रहो। बोल। हैं? जा बारे में सुत रहो। बाहर में केना सुत? सारा रात संग दिन या बुढ़वा आबैया खो खो करैया, एक बार तो खैनी बिसरि गेल, एक बार आबै तऽ अथी चौथी बिसरि गेल, रेडी बिसरि गेल, एक बार मोबाइल बिसरि गेलियै, एक बार गोटी बिसरि गेलियै। जाउ अहाँ बारे में सुत रहो। सुनू ने बाबू, फेर बाबू छी बुझै नहि छी, ये ले सब चीज भरि देलियै आब नहि एहिनो बात हेतै। कहू तऽ बियाह कए कऽ आनलियै अहाँ अपना लग अपना बाबू लग। एहनो बात सब सोचै छै गंदा कहू ने। बात सब, ई बात सब नहि सोचू। बियाह कए के लाबलियै हम अपना खातिर लाबलियै ने बाप। तऽ बाप कथी लाबैया बीचमे अथी करे ला घर? सामान चाही ना, बाबू के। अते अते रात के सामान चाही, वहाँ तो कुटी लगा, ई लगा, वो लगा। से नहि, हमरो के दुनू बापूत के पहिले चलै छलै सिस्टम, हमरा गोभी मारै छलै रे राम खेलन उठ जो कुटी लगा लिया। जा अहाँ दोसर रूम में सुत रहो, हम सुतै आ छियै। ओकरा अखनी ताजा ताजी विवाह भेल छै, ओते महसूस नहि छै घरवाली के साथ मे सुतल छै, केना जेबै केना की बजबै, ओ दू चारि दिना जहाँ भए जेतै ने अभ्यास बनि जेतै तब नहि कोनो दिक्कत छै। लिअ जा हम जाओ रूम सुत, हम सुतै छियै, हमरा हमर तामस नहि उठाबै, हम सुतै छियै। कहू तऽ। अरे भैंस चोरी तोड़ लगे रे राम खेलन जी रे। जा जा। अरे भैंस चोरी तोड़ लगे रे, अरे कने खैर साइड में दही रे। या या रा घर खोलै छी। अरे तू या भीतर, हम जाइ छी। अरे की बात है तोरे या? तो भैंस वधरे। तोही आ ना सोहाग राति तोही मना लिया, हम जाइ छी बाहर, भैंस के जाइ छी खिएबै, जोड़ी मारबै। जा जा बाबू जा। तोरे खैर छीट में दे तब सुत लिया रे। आ तऽ खैर जे ठीक करेबै तऽ सुतबै हम कखनी बिहान के या ना। या खैर छीट में दही हमरा अन्हार के सुझै में जो टॉर्च लेने वही घर में छोड़। हटा हटा हटा, जा जा जा, हट ना, निकल। आ तू मन गरम क्या के राखि देलियै हँ? अरे बुझाई छी कि नहीं तो बुझाई छी रे? हम बुझै छी एहन शैतान बाबा, बुझै नहि छी बियाह भेल छै, आब हम खलास करै छै हँ? अरे जे छै से ठीक है, तेरे कुटी लगा न दे कने खैर छीट न दे, भैंस चोरी तोड़ लगे रे। गोभी आबैत रहै छलै, गोभी आबैत रहै छलै, काँच कुमार रहियै तऽ गोभी दै छलियै, उठि जाइ छलियै, तोरा बूढ़ सूढ़ रहै गरु लगै छलै। आबो ये हमरा घर वाली छै, घरमे सुतल छै, एतऽ तक पिठिया ठोक करै छी। ये पररू आ राज मारै छै। धर की यार राइट मारते हैं एको रति बाबू कहियो दिमाग लगबी ने तू हो छुछे बूढ़ भए गेल छी। दादा कोन सोहाग राति भेलै, हमर नींद पड़ि गेलै, नीठा ठहर पागल मन दुखाले रहै नहि रे सर। एहिना बुढ़वा के देखलकै तर ऊपर करे एना ओना टेंशने से पार। चलू आइ नहि कहुना गपे सपे भेल। काल्हि हम अपन बढ़िआँसँ